देखियौ तऽ केना हड्डी चनका देलकैया हमर नेन्ना के। हड्डी पर लागि गेलौ? सार मारले है हड्डी पर तऽ लागत किडनी पर। मारनियो छलै किडनी तका के। रे भोलिया, एगो शायरी कहियो तोरा सुनाबियो हम। वाह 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 वाह, इरशाद इरशाद, माशाअल्लाह। रे करिया सुन न, चल न रामदेव काका के गाछ में से आम तोड़ के खाई छी, किशुनभोग गाछ में से। अरे नहीं, हुनका गाछ में से नहीं तोड़बै यार, बहुत खूंखार आदमी छथिन यार। हाँ यार, रामदेव काका बड बदमाश छथिन। एक बेर हम हुनका गाछ में से आम तोड़ लेने रहिए तऽ टांग तोड़ देलथि यार, तेहन फसाठ मारलथि से। अरे भाई, तू आम तोड़ने रही तहन मारलखुन ने, हम तऽ सिर्फ ओहि रास्ता दऽ कऽ जाइत रहिए तहन हमरा घेर कऽ दुनू टांग तोड़ देलथि यार। मतलब 1 साल तक बेड रेस्ट में छलहुँ हैं यार। आम नहि तोड़लहिन, सिर्फ ओहि रास्ता दऽ कऽ जाइत रहिन तऽ मारलखुन। अरे कहै छथि कि जे तू तऽ मुँहे कान से देखै में चोर जेना लागै छै, आइ ने काल्हि तू पक्का हमरा गाछ में से आम तोड़बे करबे चोरा कऽ, लेकिन ओहिसँ पहिने जे तू हमर गाछ में से आम तोड़े हम तोहर टांग तोड़ि दै छियौ, जे तू हमर गाछ में से आम तोड़ै से पहिने 10 बेर सोचबे। कह, ई कोनो बात भेलै? हाँ यार, रामदेव काका बड्ड बदमाश छथिन। हुनकर किशुनभोग गाछ दिस तकैयो से पहले जे छै से हम 10 बेर सोचै छी। अच्छा भोलिया, तू टेंशन नहीं ले, चल बड़का बाबा के बम्बई आम तोड़ के खाई छी। आ पकड़ि लेलखुन तऽ? अरे भोलिया, ओ एखन गाछी में नहीं हेथुन, हमरा बुझल है ने। बड़का बाबा बड़की दाई के सारा जे कलम में नहीं छै वह के बगल वाला कलम में झाड़ा फिरैत हेथुन, गाछी में नहीं हेथुन ओ। चल यह चीज के फायदा उठा के आराम से बम्बई आम जे छै से खाई छी दुनू आदमी, मजा आबि जेतै। आ पता चलि गेलै तऽ दिने में तारा देखा देथुन। अरे तू टेंशन किया लै छै एतेक, चल चुपचाप। कियो रामदेव कक्का, अहाँ एतऽ की करै छी? हाय छड़ा, तू चुपचाप रह। भिखना, नरेन माँ, तू दुनू मुंह की ताकै छे? जाकर टांग तोड़ दे सार के करिया के। पहले कौन टांग तोड़ियो, बामा की दहिना? दुनू टांग बेरा बारी के तोड़ देना सार के। ए, एक मिनट एक मिनट, लेकिन हम के लिए की से तो कहू। गलती? गलती नहीं, ओकरा महा गलती कही। महा गलतियो नहीं, ओकरा तू महापाप कही, महापाप। आ तू जे महापाप केले हैं ओकर सजा सिर्फ तोहर टांग टूटबाक छौ, जे दोबारा एहन हिम्मत नहीं क सके। जाके तोड़ दे छोरा के टांग। अरे भाई, करिया के। कोन एहन महा गलती क देलकै से तऽ कहियौ। भाई, हमर किशुनभोग आम के गाछ नहीं छौ मचान से सटल, वह में से ई मचान पर चढ़ क सबटा आम तोड़ लेलक। 5 मिनट के लग्गी करऽ की गेलहुँ, ई सार ओतऽ राखल कचका बांसक लग्गी से सबटा आम तोड़ लेलक मचान पर चढ़ क। आम कियो तोड़ लेलक आ टांग हमर तोड़ब अहाँ? अहाँके केना पता चलल जे यैह अहाँके आम तोड़ने अछि? अरे भाई, पूरा गाम में हल्ला छै। एगो कारी मुंह वाला आदमी हमर गाछ पर चढ़ क मचान पर चढ़ क हमर किशुनभोग आम तोड़ लेलक। भरि गाम में सबसँ बेसी कारी तऽ यैह छै, धरू एकरा। धोखेबाज गिरगिटिया पोता सार, देख लेबो तोरा बाद में। है तो दोनों मुंह की चपर चपर हमर ताकऽ लगले रो, आ हम बात की सुनऽ लगले हमर। ते धऽ कऽ लाठी बरसा दे सार के, करिया के मुंह कान फोड़ फाड़ दे। अरे बाप रे बाप, पूरा टांग हाथ तोड़ देलक हमर। रौदेव रौदेव, मारि देलक हमर करिया बच्चा के रे। छोड़ छोड़ छोड़, बजर खसुआ सब छोड़। राति के अन्हरिया के फायदा उठा क अहाँ के करिया बेटा हमर मचान पर चढ़ क सबटा किशुनभोग आम तोड़ लेलक। आब हम एकर आरती उतारिये, मारिये नहि। आम तऽ एकटा बहन्ना छै, असल में तऽ हमर बच्चा कारी अछि ने, तैं दुआरे देहट गामक लोक मारे जाइ छै एकरा। देखियौ तऽ केहन टांग के मारि कऽ चिकन लेग पीस जेना बना देलकै या टांग के। देखी ना, दुनू टांग के हड्डी चनका देलक सार सार। एक्चुअली हमर ससुर महाराज के किशुनभोग आम बड्ड पसंद छनि। भरि मास हम आम ओगरलहुँ हेँ आ जहन पकलैया तऽ ई सार मचान पर चढ़ि कऽ आ लग्गीसँ हमर सबटा किशुनभोग आम झाड़ि लेलक आ पूरा गाँवमे हल्ला छै कि कोनो कारी मुँह वाला आदमी आम तोड़ि लेलकै। आ पूरा गाम में सबसँ कारी करिये छै। चुप रे बजर खसुआ गिरगिटिया पोता, कारी मुंह वाला आदमी किछो कतौ करते तऽ हमरे करिया बच्चा के नाम एतै की? बजर खसुआ सब मिल कऽ हमर करिया बच्चा के अधमोरू कऽ देलक। देखियौ तऽ केना हड्डी चनका देलकै या हमर नेन्ना के। हड्डी पर लागि गेलौ? सार मारला है हड्डी पर तऽ लागत किडनी पर। मारनियो छलौ किडनी तका के। हेलो मिस्टर गिरगिटिया पोता, I mean भोलिया, तू हमर दोकान से जे काल्हि खन कारी चून खरीद कऽ लाया था तकर पाइ कखन देगा? एक मिनट एक मिनट, ई अहाँ के दोकान से काल्हि राति में कारी रंग के चून मुंह में लगावे लेल खरीदने रहे की? हाँ हाँ, ई हमर दोकान से काल्हि है करिकवा चून खरीद कऽ लऽ गया था आ सार पाइयो नहीं दिया है, कखन तक देगा रे? अच्छा तऽ कारी चून लगा कऽ मुंह पर चोरी केलही तू आ मारि खाय पड़ल हमरा। चोरी केलकै ई छोरा और मारलक हमर करिया बच्चा के बजर खसुआ सब। एक मिनट एक मिनट, हम अहाँ के गाछ से कारी चून लगा के मचान पर चढ़ के आम नहीं तोड़लहुं हैं। एक्चुअली आर के कॉलेज में नाटक नहीं भऽ रहल छै, वएह में हमरा प्रेत के रोल भेटल अछि, वएह के प्रैक्टिस करे लेल हम कारी चून अनने रही। अच्छा मतलब तू हमरा बेवकूफ बुझ रहल छे। अरे तू दुनू मुंह की ताकै छे? फोड़ देना मुंह कान एक गिरगिटिया पोता सार के। सार सब हड्डी टूट जायत रे, आराम से लठियो ना। आराम से किया मारतो, जोर जोर से मार, मारे जाय जो एकरा। की रे भोलिया, तू काल्हि राति में कारी चून आनि कऽ राखि देलही खाली कॉलेज में आ प्रेतक प्रैक्टिस के हमर नाना करतै। अच्छा ई सच में नाटक लेल खरीदने रहे की कारी चून? अरे हाँ भाई, ई नाटक लेल खरीदने रहे कारी चून, आ तऽ मारि खा के रोल कऽ रहल छै। अरे भाई जाहिल, रोल नहीं कर रहल छै, ई सच में मरलिया हम सब मिल कऽ, देह हाथ तोड़ देलिए, आब की देखे छी? चुपचाप रहू ने यार। अच्छा सुन न रे भोलिया, ओ जे कारी चून छलौ ने से हम राति में मुंह में लगा कऽ आ ओ कलम नहीं छौ। अच्छा तू छै ओ आदमी चोर रे, तू दुनू फेर से की मुंह ताकै छै? एकरो मुंह कान फोड़ फाड़ दे सार के। अरे भाई हमरा किया मारलौ यार, हम तऽ मुंह में कारी चून लगा कऽ राति में ओहि गाछी में गर्लफ्रेंड से भेंट करे लेल गेल रही। अच्छा तू कारी चून लगा कऽ मतलब कॉलम में गर्लफ्रेंड से भेंट करे ला गेल रहे, ई बात पहिने किया नहीं कहले? जहन पीट देलियो तहन बजले हैं। जकरा तकरा टांग हाथ पैर तोड़ दै छथिन कि बिना किछु बुझने सुझने। चलो सब आदमी मिल कऽ हिनकर आई हड्डी चनका दै छी, चल तऽ मर जा जो। अरे भाई हमरा की पता के आम तोड़ लेलकै यार, एतऽ काफी ज्यादा कंफ्यूजन क्रिएट भऽ रहल छै। हाँ हाँ मारे जाय जो हिनका। अरे तू दुनू कतऽ जाइ छे रो? ए ए ए कतऽ जाइ छे? अरे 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 नहीं रे, रे भाई रे, अरे भाई रे, हड्डी टूट जा, हड्डी टूट जात रे। आब बुझलियै की होइ छै जकरा तकरा पर लाठी बरसा दै छियै से? अच्छा सुन भोलिया, एगो बात कहियौ। आब कोन बात छूटि गेलौ? ओहि दिन हम कारी चून लगा कऽ आ गर्लफ्रेंड से जे भेंट करे गेल रहियौ, रास्ता में एगो किसुन भोग आमक गाछ मचान वाला भेटलो, सार के मचान पर चढ़ कऽ आ लग्गी से सब आम झाड़ि लेलकै। शायद ओ कोनो रामदेव नामक आदमी के गाछ छलै। तू छले हैं। सुन हमर प्राण कनी बात हमर मान, चल ना शॉपिंग करे छी आ बियाहक सामान, मधुबनी में शादी रचा क तोरा घूमै ला ल जेबो हम पाकिस्तान। एक नंबर लागे छ तू साड़ी के भेष में, साउथ वाला गजरा लगावे जहन केस में। दक जे दगा दोगे लग गोरिया, मन कर खाली महुर पुरिया। दक जे दगा दोगे लग गोरिया, मन कर खाली महुर पुरिया। She's my ex now, you are my next now. She deserve the divorce, I will fax her. She need money to survive, I will transfer.